एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। सब लए जाइ छै पैसा, काम नहि बराबर करै छै। दूटा तीनटा देखै छियै एकदम कंटिन्यू नहि आबै छै। है मुनीम जीके बोला कऽ पूछऽ पड़तै केना केना छै भाँज। हम कहने रहियै मालिक जी के भेटबै। नमस्कार यौ हजूर। ओ नमस्कार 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 यौ यौ, बैठू बैठू बैठू। नमस्कार नमस्कार, बैठू। आ कहलहुँ एकटा काम लए के आयल छी। की कहू ने, बाप रे, अहाँ सबके खातिर तऽ हम हाजिर छियै एनी टाइम। आ ईटा तऽ ओहि दिना जे सब देलियै तऽ हम लैए गेल रहियै, एहि से कारोबारे करै छी। हाँ हाँ। आ एकटा जे छै ने, हाँ, एकटा बेचारी गरीब छै महिला, बुझलियै? हाँ। एकटा एकटा धिया पुता छै। हाँ। ओकरा जे कम दिनमे कनि रोजगार दए दैतियै, घटा बटा 2 पैसा हेबो करतियै, कमाए खैतियै, बुझलियै सर? ओ काम चाहिए। हाँ। लड़की छै कि महिला छै? एकटा दूटा धिया पुता। ठीके छै ने। हे सुनू तऽ, देखै सुनै नीक छै ने? देखै सुनैमे ठीक छै, कनि दुबला पतला छै। अरे पातर से टेंशन अहाँके नहि बुझल यऽ, पातर औरत हमर कमजोरी रहि गेल छै। अहाँ नहि नहि, ओ चीज हमरा बुझल नहि। एकटा ओ होटल वाली जे रहै, हाँ, ओहिसँ पहिने काम करै छल, हाँ। ओकर हिसाबो वाली शायद यहीं लै छै। वएह हम अहाँसँ पूछै वाला छलहुँ। अभी जे आइ काल्हि बहुत दिनसँ काम पर नहि आबै छै, की बात छै? एक बेर मतलब जे छै से अहीं जरा बारम्बार आबै छलै, आइ कए दिनसँ नहि आबै छै। रे बौआ, तोरा जते काम पड़तो ने, तऽ मुंशी जी के नाम बुझने छी? हाँ, सुटकुन मिश्रा। हाँ, पूरा जिला जिला मे के नहि चिन्है सुटकुन मिश्रा के? कहि देबै कोनो चौक पर कहि देबै, मतलब जितना उजरलो चौक छै तऽ ओ दिन पूछि देबै सुटकुन मिश्रा के भटा तुरते कोइ देता। हाँ हाँ, वएह नाम मालूम छलै, हमरो बुझल छलै ने। नहि बौआ, कहै छलै ईंटा तीटा लेबै, हमरो ओ काम रहै, बुझलियै ने? आबैके जरूरी नहि छै, एक बेर फोन कए देबै ने तऽ तुरत हम गाड़ी देखियौ कएटा जेसीबी आ कएटा ट्रैक्टर तऽ ओहिना मतलब बिगड़ि कऽ फेकल छै, निगाह चलबैए नहि सकै छै, बिगड़ला की हम ठीक नहि से तऽ छै, छै, हाँ छै। तुरत हम पहुँचा देब। तऽ ओ दुनू काम से आयल, बुझलियै? हिनका तऽ बात कहिए लेब यहाँ, आ वएह गरीब। ठीके छै, हम अहाँके बात बुझि गेलियै, बुझलियै ने? जाउ आ जल्दिए मतलब छै जे ओकरा लए कऽ चलि आउ, ओकरा हम तुरत एक रति चलै वाला हेतै ने, ओकरा तऽ हम अपन पर्सनल असिस्टेंट। बात नहि बुझले छियै? ठीके छै ने, ओहिमे टेंशन नहि। नहि नहि, कोनो बात लिअ, ओहिमे टेंशन लिअ, तऽ अखन जाइ छी। हेतै हेतै। हमरो की करबै, बड़ बिजनेस छै छोटका। नहि नहि नहि, देखऽ तऽ पड़तै ने। लिअ लिअ, तऽ जाइ छी। हेतै हेतै, एहिना आबैत रहू। काम नीक छै? यहाँ छै, हँ, काम यहाँ अपने ओकरे भटा छियै। अहाँके नाम था छै ने? हाँ हाँ, सुटकुन मिश्रा। काम नीक छै ने? एकदम काम, यहाँ पैसो 2 पैसा अहाँके है विश्वास छै? गप। ओ मुंशी जी, नमस्कार। ओ नमस्कार नमस्कार। नमस्ते मालिक। नमस्ते नमस्ते, बैठू बैठू बैठू। बैठू ने। ई यहाँ छथिन, बुझलियै? हाँ, नमस्कार नमस्कार। लिअ ने, बैसू ने, यहाँ बैसू। लिअ, बैठू बैठू बैठू। बैसू। बैठू ने, बैठू। यहाँ बैसू ने। ओ सब तऽ आबिते हम सब रहै गप छै, सप करै छी, यहाँ हरदम बैठू। आबिते रहै छै। कहना जे रहबै ने मुंशी जी, यहाँ छथिन, बुझलियै? अच्छा। हाँ, आ कनिए काल हिसाब बारी छोड़ि दियौ, हिनका से गप कए लियौ, देख सुनि लियौ, आ की केना देबै सेहो सब गप सप कए लिअ, तकर बाद जे छै हमहूँ चलि जेबै। हमहूँ बिजनेस यार लोक छै, नहि बुझै छियै हँ, बात? नहि, ठीके छै। लिअ तऽ अहाँ सब हिसाबो हम राखि दै छियै, अहाँ सब चलि जाउ। आब चलि एलै ने ई, हाँ। तऽ हम हिनका जरा बातचीत कऽ लै छियै, हिनका मतलब जे केना की दिअ पड़तै से हम दए देबै। हेतै ने? हाँ, हेतै। छै कनि कनि देख कऽ। नहि नहि, से हम से किछो कए देबै। लिअ, गप कए लेब, हम जाइ छियै, हमहूँ बिजनेस या छियै। हेतै हेतै। लिअ कोन तऽ। काम करे पड़तै हमरा? अरे अहाँके कुछो कनिया ने लग देबा के बैठू ने ओते। हमरा काम समझा दिअ ने, हम हम काम समझा दै छियै काम तऽ, एने लग यौ ने, एतना बैसू ने नीकसँ तब ने समझा करबै। लगे में तऽ छी। हाँ, ठीके छै, बैसू। की नाम लिअ? संध्या। नाम तऽ बहुत बढ़िआँ छै। की सब काम करे लाबू? अहाँ जे कहबै सएह कर देबै। पढ़लो लिखलो छियै? हिसाब किताब देख सकै छियै? कनि मनि, हल्का फुल्का। कनि मनि, से सब करैके अहाँके कोनो जरूरी नहि छै, बुझलियै? काम समझाबू ने, काम। कामे समझा दै छियै ने, सुनू ने, कहै छी एहिठाम हमरा दै छी कते काम छै, कामके कोनो कमी नहि छै, एक साकाल काम छै, अहाँके कोनो कामो नहि करऽ पड़तै आ पैसो 2 पैसा बेसी हेतै। अहाँके कोनो चीजके समस्या अहाँके जे छै ने, कोनो चीजके समस्ये नहि हुअ देत। खाली कहियो काल हमरो मनके बात बुझि दिअ पड़तै ने कनि। हम नहि बुझलहुँ, कनि नीकसँ समझेबै। अरे आइ काल्हि ओहो बात समझाबऽ पड़ै छै? आइ काल्हि तऽ अपने समझि जाइ छै एके बेरमे लोक। हम नहि बुझै छियै, हमरा सीधा सीधा बात नहि आबै छै, कनि नीक से कहू ने। अरे बाप रे, अते बढ़िया कनि बुझा के कहू। सुनू कहै छी, कनि हमरो कनि दूरो से गप करू ने। कोन अरे काम बाप के लागी रे। बोलेने छी हमरा, से काम के बारे में कहू ने। कामे के बारे में बोलू, अहाँके हम अपन पर्सनल सिक्योरिटी में राखब। सिक्योरिटी में? हाँ। हँ। तऽ सिक्योरिटी में रहबै, एकठाम रहबै बढ़िआँ से, मतलब जे छै से आ कहियो काल कनि हमरो मनके प्यास बुझा देबै तब ने हेतै। रे बाप, सबके सब सुन्दरे रहै छै। की बात करै छै, अखनी कोनो अहीँटा करब, ई सब करै छै की मतलब छै से दुनिया नहि देखने छै अहाँ की? देखनो छी, ताहि लए तऽ कहलहुँ सबके सब सुन्दरे होइ छै। अहाँ ओकर लेल टेंशन नहि लिअ, बुझलियै? अहाँके जे छै ने टोटल समस्याके समाधान कए देबै हम, ओकर लेल टेंशन नहि लिअ। अहाँके कोनो किसिमके तकलीफे नहि हम हुअ देब। रुपैआ पैसा जखनी जे जे चीजके जरूरी पड़तै ओहि चीजके पूरा करब एकदम, नहि टेंशन। की करब, हमरा मजबूरी छै, हमरा तऽ करैए पड़लै। हाँ तऽ करऽ पड़तै ने, तऽ अहाँ ओकर लेल टेंशन नहि लिअ, बुझलियै ने? हम छियै अहाँके कोनो चीजके दिक्कते नहि रहऽ देब, अहाँ टेंशन किया लै छियै? हम छियै अहाँके सबटे से कुछ देखा देब, घुमा फिरा कऽ एते कारोबार छै दुनियामे, अहाँके कुछो नहि करऽ पड़तै, बस सिर्फ आउ एना ओना खाली हमरा सङ्गे रहू बस भए गेलै, आओर कोनो काम नहि। तऽ ठीके छै, नहि कोनो बात। अहाँ जे छै ने हम सब किछो पहिने मतलब जे छै चलू सब किछो घुरा फिरा कऽ देखा देब अहाँके, मतलब हम नहियो रहबै ने कहियो तैयो अहाँ मतलब जे पूरा अपन एहिठाम हर हिसाब छै, डायरीमे टोटल हर हिसाब रहै छै, सब किछु अपन मतलब जे देखब सुनब सब किछु अपन करब, कोनो टेंशन नहि ने। हेतै। लिअ तऽ लिअ, मतलब काल्हि चलि अयबै ने? हाँ।